खटगर मिठगर बोल सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालोली, हो हो कालोली। ये हाँ। ये अबर तक ल कन्या नहीं अली। ऑफिस में काम बढ़ रहै छै। आँय, बड़ भीड़ रहै छै। हाँ। तऽ ऑफिस में जाले नहि आबै छै ताले तऽ हमरा बड़ करेजा फटैत रहैया। हाँ, ओ तऽ स्वाभाविक भइए जाइ छै। ओकरे पर ध्यान रहैया मात्रे। हाँ, ओ तऽ माया लगबे करतै ने। हाँ, कते पुतोहु ओते है। बड काम करऽ पड़ै छै। हाँ, बड़ ऑफिस। भीड़ रहै छै। आँय। एक दिन हम देखली अलगे से तऽ बड़ भीड़ रहै। केना कऽ कऽ होते, हे भगवान! जाइ छै कनिए के स्कूटी बजै छै। हाँ हाँ, आवाज तऽ ओहने हो। जाइ छै, चलि आउ, चाह ओ बनाबऽ के कनिया थाकल पिराय लऽ लैया ने। तऽ आबऽ दियौ ने, जायब ने। आब जाइ छी। आ गेलै कनिया, बैठू बैठू, पानि लेने अबै छियौ। लेट भऽ गेलो आइ। कनि काम छलै बाबूजी। उहे तऽ कतेक बजै छलै जे आइ लेट भऽ गेलै, पहिले टाइमे पर चलि अबै छलैया। कामो छलै आ रास्ता पर जे अबै छलियै हाँ हाँ तऽ दूगो भैंसी लड़ाई करै छलियै, हमरा स्कूटी पर हुरै गेल। अरे तऽ बाप। केना केना बचलियै की कहू बाबूजी, नहि तऽ हमरा तऽ आइ चोट लागि जेतै, मुँह कान सब फूटि जैतै। हे राम, देखियौ। केना कऽ कऽ हम अहाँ कहै छी कि लेट भऽ गेलै आ यहाँ भैंसी रोड पर छलै, देखियौ तऽ नहि तऽ की होइतै। जाले नहि अबै छै ताले सुरता लागल रहै छै। तेना दुनू आगा में लड़ाई करै छलैया, हमरा तऽ देख के बुझाइ छल जे ई की देख रहल छी हम, की कहू बाबूजी। अच्छा हुआ बचि गेला ने। से तऽ बचि गेली, बाप रे, भगवान के कृपा, बचा लेल। चाह बना दियौ। हाँ माय, बना दू ने। सब भगवान के कृपा है, बचि जाइ। हाँ। बचि गेला तऽ बहुत बड़का बात भेलै। आजकल ओहुना भैंसी सब रोडे पर रहै छै, छोड़ि देने तऽ। हम थोड़बे केकरो बिगाड़ै छी जे भगवान हमरा बिगाड़तै। हाँ हाँ, ठीक कहै छौ। केहनो सुरक्षित घर में चलि एली, नहि टा के बात है। बड़का बात भेलै। नहि तऽ ने स्कूटी बाइक एहि सबके एक्सीडेंट तऽ कते बड़का होई बाबूजी। हाँ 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 तऽ बुझू बड़का खतरा से बचि गेलियै हम। ठीके है, हम सब नहि केकरो बिगाड़ने छी तऽ भगवान नहि बिगाड़तै ने। हाँ बाबूजी, सब भगवान के कृपा है। हाँ। चलू, चाह पी। माय। या हमरो है। पीउ ने तऽ। पीउ। पीउ, अहाँ पीउ ने। माय के हाथ के चाय बड नीक रहे। बड नीक। बढ़िआँ से बना देलियौ हँ, थाकि पिरा कऽ अबै छह तऽ। बड नीक चाय बनबी बाबूजी। हाँ। माय। नेमो ठीक देने छी न, बेसी है न घटी है, ठीक ठीक है। माय, बुझी हम नेमो वाला चाह पियै छियै। हाँ। माय, बड नीक चाय बनबी छी अहाँ। बढ़िआँ। ए, चाय तऽ गजब है। मम्मी के बुझल रही हम चाह नेमो वाला पी छी से बात। हाँ, हम जानै छियौ तब ने एहन बढ़िआँ चाह, न तऽ तू पीबो। नहीं, बहुत बढ़िया चाय है। माय के बड़ नीक चाय बनबो, ये तऽ माय के हाथ में जादू रहे। जा देखियौ। बौआ के चाय दो ने। अले आ चाय खत्म चाह भऽ गेलै। सब निघटि गेलौ। निहटि गेलौ। हाँ। अच्छा, नहीं कोनो बात, हम बना दै छियै। नहि, तोरा तू अयला भीड़ काम कऽ कऽ, हम बना दै छियौ, बैठ ले ले। हाँ, बैठ ने बैठ ने, हम चाय नहीं पीबे। आँय? चाय नहीं पीबे। तनिका बना। नहीं पीबे कहै छी ने, बैठ ने। आरो सब केना होतै? बरसान के कतऽ घूमैत रहला? ओ गेल छलियै कनि ओहि टोला। अहाँके तऽ काम धंधा के किनको टेंशने नहि रहैया। नहीं नहीं, सूट बूट पहिर कऽ जे घूमैत रहै छै से खेत में देखबही से नहीं होतो, कोन खेत तैयारी भेल है, पानी पड़ि रहल है अभी बढ़िया से। तऽ कनिको ध्यान धरहो ने, ओ अले देखै छौ अखन ते ड्यूटी में से। तऽ अब हमरा ड्यूटी नहीं है तो हम कथी करू सर? खेती के समय आले तऽ कनिका तऽ ध्यान दिअ पड़लै ने। नहि, केना कोन आरी होतै बनबऽ बात? के है, कोन खेत रोपऽ के है, कतऽ बिया गिराबऽ के है, के देखतै? एकेटा पर भर पर होतै, घर चलतै? आ बाबूजी के एज भेलै ने, तब अहीं के देखरेख करऽ पड़त, काम करऽ पड़त। रे बाहरा नहीं नौकरी तऽ अपना घर में काम हाँ नहीं। तऽ करबै नहि तऽ जैसे करबै, दिन चलि जेतै तब करबै। अभी पानी पड़ै छै, अभी देखबही खेत पर घुमि घुमि के से नहि होतै। अखनी आरी आ उरी करबै। तमके है। हमरा बुझाय कतौ घुमि फिर के एलियै, सूट बूट पहिर ले छी। कतऽ गेल छलियै बाबूजी घूमऽ? अब कतऽ कहियो, ई तऽ पूरा घुमि कऽ अबै छै, बैठै छै, खाइ छै, ध्यानो नहि दै छै जे खेत पर जायब कनिका। के हनी कि ससुर लग बैठ के केना बतिया है, मुड़ियो पर नहीं कपड़ा थे। केहन कलयुग है, केहन सास पुतोह सब बैठल है, सब बैठ के बतियाई है। कतऽ आयल छलह कनिया? माय। तो खाय ला देखियो, भूख लागि गेल। अच्छा, जाइ छी, तहूँ खैबो, तोरो ला बनाबऽ जाइ छौ। नहीं, हम खाली हवे पी के रह। अच्छा। रही जाइ ने छी। सूट बूट पहिन कऽ घुमि कऽ आयल है, दही ने बना कऽ खाय लागी। हाँ, ओहिना उघारे घूमै छी। काम जेहे मुँह धंधा में अबै छौ से बजैत रहै छै। काम धंधा पर तऽ तोरा ध्याने न हो। कोन काम करू, कतऽ करू? रे, अपने काम कर न, खेती देख न। खेती देखै छी? एते पढ़ि लिख के खेती देखै छी? केहन पढ़ल लिखल सब काम करै छै रे। अभी पानी पड़ै छै, हाल भेल है, अभी आरियो जे तमि देबही तऽ रहरी रोपऽ में बढ़िया होतै। ओहो सब काम करबै अपन तऽ नहि होतौ। आ तू जाके चंदा तऽ नहि होतै? रे, हम तऽ करिते रहै छी, तूहू कनि काम कर ने। शर्ट पैंट निकाल आ चल काम करे काल्हि भोरे से। हमरा बुते कोदारी तुदारी चलायल नहि होतो। एह, एकरा बैठले में आदत है, आसकत्ती भऽ गेल। आ बैठले में के आबै छै से देखै छी, से देखै छी ने तोरा हम केना तू बैठले में दऽ तू भगवान तोरा। हाँ, बड़ी काम से बैठल छी। रौदे बड लगे है। रौदा बेसी भऽ गेलै। अभी रौदा से नहि उगबे करै। दिन समय बा, रौदा दिन समय निमन खराब भऽ गेल समय दिनियो होने भऽ देखै। आ रौदा बसात रह कथी रहौ, सास चलि जाइ छै चौरी ने आ पुतहु रहै छै घर मे। ए ये ओकर जनकपुर वाली चाची के पुतोहु गेलियै हम। हमरा ओहि चाची से काम छल। गे दैया गे, पुतोहु ड्यूटी से लेलकी कथी बैग टंगलो आ साउस लऽ लिअ चाह बना के। ओहि साउस के देलकै, ओहि ससुर रहलियै, अपने रहलियै, पियै छलियै, टप टप ससुर से बतिया। हमरा तऽ लाज भऽ गेल। हम एना कऽ के कही कैला अयला कनिया, हम चलि एलियै। केहन दुनिया है गे। केकरा कहबो? उल्टे जमाना है। सास चाय बना के पुतोह के देते देखी। हाँ। ओने होते हमरो सब। नाश्ता बना के दै है, चाय बना के दै है। रीत बिगड़ै है। गाँव रीति बिगाड़ी है, समय ने रीति बिगाड़ी है। ओना कर दी तऽ काल्हि अहाँके बिगड़ै है, पुतोहु रीत ओकर बिगड़ै पुतोहु ओकर है। सबके पुतोहु देखै। सबके पुतोहु ने। सास कहब पड़तै, अहाँ एना कला करै छी। कहबै ओकरा घर वाला के कहबै। कहबे करबै। कहबे करबै। बिगड़ा नहीं सबको, केहन बात नहीं करू। ओकरा सबके कहबै तब ने। हम कहबै तऽ कहतै झूठे। नहीं, कहबै कि हम कहबै कि अहाँ रीति जे गाँव के बिगाड़ै छियै। काल्हि हमरो बेटा पुतोहु होइत हमरो सबके ने। हाँ तऽ नहीं। तऽ अहाँके पुतोहु ओना करी तऽ हमरो सबके ओना हाँ करत। तऽ कहना हमरो सब कर दे, कहबै कि ऐसे बुढ़िया कहबै एना नहीं, बात सुनी निमन होइत गाँव में एना नहीं करू। हाँ। सबके कहऽ पड़तै ने। हो हुक्का लोली, हो हुक्का लोली।